छै तो सब ई ए केहन बात बजै छियै आइ भरि अंगना छी सोना छिटने एकटा ल लेबै त कथि भ जेतै आइ आँखनी देखने चुकै धर ये अंधेरी सब ये देख न पहिले उ कथि सोना ओहन होय छै। ये ई त साग पात सन के पल पल करी कथि है के दैया के छिया छी मर गई के मांगे पिलवा तिलवा गिजा गेलै पिलवा ई भगना बाऊ। हां बेटा एकटा बात कह त बोल ना गौर कइलो ह यदि वास्तव में सोना दे रहते हां त ई सब कथि करती हो ए से बात है तै दुबारे ई सब अपना घर के आगा पछा करत रहे है। हां के भाई गए नहीं कुछ नहीं कुछ मां गई मां गई साला साला मौगी सब तोरा कारण से होलो आज तू एना नहीं करती नहीं घर में ड्रामा होते जो न कोरीबा ड्रामा पिलुआ लला का सबके गिजलिया नहीं हमरा भी एकरा घरे चलू या नने दाई के घरे जाय छी ओकरा घरे निकाल ना भाई कप्पा निकाल ना निकाल ना के निकाल ना निकाल सब के छपट में निकाल या लाइन में के रहा या ये भौजी ये भैया बर पिता है ये पहिनो एगो राख रख काट दे निकाल ना ए मौगी तू सुन आ जा तू घर में जा कथि जबी फेना नहीं नहीं चल ना तू हमर बहिन काम केना जेबे तोरा अपने लहिरा पुगा दे नहीं नहीं चल चल ये गोर लगै छी आठी बाबा गोर लगै छी हम नहीं खेबे भूखले सुइत रही जा जा निकाल चूचा चीचा चूचा आ बुझाएगा गर्मी लगेगा पंखा डलवा पड़े चूचा जा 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 चूचा तब जो क्या निकली का चारों में केना गर्मी लागल लगलै। अच्छा ये दैया गे यहाँ कथि हम छुआ देली मन हो कि आई हम सोना कहि क छी दुर्गा हमहु त कहै छली बुझाइ सोना के टुकड़ी है ओइ दुआरे रहली एक छिपा धइने आ एक छिपा रहली पछा में नुकैने जमा गे हमहु त ओइ सोना कहि के टूट पड़लियै यहाँ सब देखबो नै केलियै बा ये कहूं जे साचो के सोना रहती नहीं त हम एक छिपा बिछ के धलते लाखपति भ जेती आ उजरो भ जेती किनका दुर्गा आई ये साचो के सोना के केस दियो का ये केहन बात बजै छियै रातो के जाइत रहे बुढ़वा जौरे त ओहने रही चमकैत बाप रे एते टलकैत रहे से यहाँ तकबे नै त यहाँ चन्हरा जाइत। एगो बात कहू त अपना सबके केस त झरी त ओकर केस केना नै झरी एकोटा सोना के केस है ने त कोनो झरलै या सोना के केस अपना सबके केस तै दुआरे त झड़ जाए आ ओकर सोना के केस त केना झरती नै ये ओकरो होतै बचपन में अपने सब जगह केस ओकर बाप अरबपति है नै त सोना के केस होतै लगा देने तै दुआरे नै झरै है। हां ये एकटा बात कहै छी केनाहियो क क ओकर एकटा ने एकटा केस तोड़ऽ पड़तै। हां ये ठीक बात कहली कोन ठेकान कोनो चलि गेली तब कथि करबै चलू न ओकरा पछा लगै छी चल मार खैबी त खैबी मगर सोना के केस तोड़ के छोड़। सर कथि करू हम समझ में नहीं आबिया ई दुनू त हमरा घर में टेंशन बन के रहि गेल समझे में नहीं आबि केना हैंडल करू। रे बौआ कथि ला एना पड़ल छे तो कथि करू दीदी देख उ लड़की हमरा पसंद हवा बुझले आ ओकर सोना वाली केस है सेहो पसंद हवा यदि ओकरा जोरे बियाह जे कर लेतियै लड़कियों भजते आ दहेज के रूप में सोनो चलि लेते कहाँ कुछ होई है। रे बौआ रे तोहर बापे हो एक नंबर के नंगा एको रतियो छोरी के पछाड़ी छोरी देखै छी हट्ठो घरी रहै छी नेंगरियै ने ओकरा। दुनिया के सब बाप अपना बेटा के खुशी के लायक की से की करी है एकटा हमर बाप इस पर ध्यान नहीं दे है रे ओकरा अपना से फुर्सत है तखन तोरा पर ध्यान दो। कथि भेलै बौआ यार बौआ की कहू भौजी वा टेंशन से पड़ल हबे। बेटा कथि भेल बारा बोल ना। नहीं कुछो बाबू कत गेलु बाप रे बाप कैले हमरा टेंशन दै छै चढ़वा कह के बिसरल बात के याद पारि दै छै चचिया तो होतौ कतौ। ये भौजी एगो बात कहू कथि हमरा ले एगो आइडिया है एकर बियाह कराबे के। आय ये बौआ कहू ना केहन आइडिया है। ये भौजी काम है कनी रिस्क वाला। कोई बात नहीं जल्दी कह ना पहले ये आइडिया तो कहू। तो एगो बाबाजी के तकै छी। हां आ सोना केस वाली के अपना ठीवा के मोइत मरवा दै छी। गायता या बाबाजी भेटतै कतौ? गे my छोड़ ना गे बाबाजी तो कतौ भेट जतै। कहूँ मैं जे मरा गेलो तो सोना केस वाली हमर अब पूरा सोना तोर। रे बौआ अरे कनिका बापो के खिया दिए जे हमरा पछ में रहतो, बस घर सुधर जातो। कहथैया अरे बुआ बाबा के कत तकबी? माई तू टेंशन नहीं ले, सोचे हम निकली छियो जत से होई बाबा के ताक के अनबो, बस अभी तक निकल लियो हम। देखी देखी आशीर्वाद दे, खुश रह, चल आशीर्वाद दे, जो बेटा जो मिशन कंप्लीट हो। या बौआ ये एहन आइडिया कत छलिए रखने? ये भौजी ये उहे करत हम आइले छी, हमरो सोना के केस पर कनी लोभ है ने। हाँ लेकिन एतबा टाका चुरकी दे। ये भौजी ये केहन सबर शोक छी अहाँ, एते करै छी अहाँ ला हम जाओ नी। गलती बचा गेल, देखियो केहन मुँहे हमर सब चीज करबी। चल बौआ हमर ई काम सक्सेस भ गेलै ना त यहाँ के सोना से छाड़ि दे, चिंता केना करै छी। ठीक है भौजी। चाचा चा चुचा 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 चु चुचा चु चेचे चा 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 चु चुचु। ये बजा दो बुढ़वा देख रहा है न, यहाँ देख दुनो पहिने माय फोटो खिचबै है। कहते गई बुढ़वा के कते समझ है खाय हाय ओ छोड़ी के लगा घुमल फिरी है करनिया कहा के जेकरा लगान सोना के बगान रहतै खेत रहतै उ कोनो काम करतै, उ खैतै यस करतै सुततै। ओकरा घर में न खाली सोने होते धल जियत ये कते धनी खिग दिया गई बुढ़वा के भाग जाई गेल। सोने के टॉयलेट में हगित होतै। हां यही चु चा चा चु चा चा ये तो यागे देखियो तो ये केहन कोरही बा बुढ़बा गैरो के फोटो खिचबै है। मेरे लज्जा है चोरी में आका लाजो नहीं लोग कहियो नहीं घिचै न है, आब कैमरा भेटल त नहीं घिचा लेती जाई गिर पड़बै। मना नहीं करना, हमरा तो मन हुआ कथी नाइन टाक के बुढ़बा है, चलो न अपना से मार पीट के ओ छोड़ के केस नोच के भाग जाय छियै, टकली बना देबै। केहन बात बजै छियै? उ बुढ़बा के देह में कते पानी से आके पता हब कते चैंपियन सब के मार देत। चुप कर किया कहां के चुचा चा चा भाई भाई अब ये काहे कियाइल बारू है पागला ठुमका लगा चुचा चा चु चा चा ये तो यहाँ बैठ आइए याई कथी अही त कहै छली सोना के केस नहीं झरी त कैला ताके छियै करहियान तन करकिया नाक नेका सोना के केना टूट जाइ है, तेहने होते ओकरो केस झड़ गेल, ओते फोटो खिचलक त टूटल नहीं नहीं होते टूटल। बड़ बेवकूफ आदमी पिछु ना हाली हाली कहियो त नींद जीते हट नहीं माय गे यहाँ बराती कर छियै से तो हट हट मारे त नहीं मिलत हट ना खाली एही बीच भी आइ ओही ल छलिए कैमरा ल के खार भेल गई खेत वाला में भाग ले, फूल वाला में भाग ले, भाग ले भाग ले रे बात में भाग गई के दिया गई आओ भागो ना मारिए भागो ना आले आले। आइए रसीली। हां ये अहाँ के नहीं बुझाइयो उ सब ओवर एक्टिंग करे है त हूं ओवर एक्टिंग करू, अहूं के लोग सब देखत। वन बात नहीं बाजू। ये देखियो तो एकटा सोना केस वाली के चलि आयल है, ओकरा पाछू ओकर बेटा घर वाला सब है परेशान। ये देखियो न उ कत कहाँ से ओकर फुआ चलि एली, उहो कते लोभित है आ उ हगना एक नंबर के महा बेकार आदमी है। सही में ये ओहि दिना जे गेल छलिए त उ भगा देलक, आ आइ जे गेलिए त ओकर घर वाली मार के हमरा भगा देलक। हमरा केहन मार मारलो ओहि दिना कर फुट्टा आइ गे छोड़ सब। ए की बात तोरा सबके कैले हमरे घर के बात अबे है? नौटंकी होय है यहाँ घरे त बाप के घर करिए आइ। देखा कनिया कहि दै छियै मुँह सम्हारि के बात कर आ कहू जे हमर पारा हाई जे भेला तऽ ठीक नहीं हेता। अरे बुढ़बा कथी कहै छौ तू? कथी अपना आप के हीरो समझै छौ? जम्बी छौ हो। देख छौरी कह दै छौ हसुआ हटा के बात कर आ नहीं तो आता ही टांग पकड़बा सीधा चौकी दिया लगबो। ए तोहर घर नहीं छौ हमर खेत छै, दुनू कोई मिल के पकड़बा भी तो चौकी द देबो। पकड़ त घिन। ए रख, ए रख। तू सब मौगी मेहर छी, तोरा सबसे हम मुंह नहीं लगबला चाहै छी आ नहीं बात सुनेला चाहै छी, बुझली ना? पकड़ ना डरपोकबा बुढ़बा कहाँ के इतनी टा के बुढ़बा आ कत लबर लबर करै है। ये ओइ सोना केस वाली दिया कथी सोच लिया? टेंशन केला लै छी अहाँ? जे दिना हमर मूड पर चढ़लै ना तै दिना 103 बेटी के टकलिया बना देबै। यो एकटा केस हमरो the they. चुपचाप रहू, पूरा गांव के आदमी ओकरा पर लगल है। प्लान बना के एक दिन तब ओकरा टकली बनेबै। हां काटू या खनी।